दोसमाय दोसमाय। हाँ बौआ। बौ कहाँ या तोरा नहीं भेल है या? या भऽ गेलै। कथी कहै छी? एगो लड़की पता लागल है, बड़ सुंदर लड़की। कते देखी बौआ रौ हे, ओहि लड़की हमरा बड़ पसीन है। कतऽ तू जाइ छै बुढ़बा के लऽ कऽ दारू पी ले हे, चलि अबै है। भगवान, ले ई लास्ट देख दे। हाँ। हाँ, ई जे नहीं पसंद आलै के बाद दूसरे के बारे में सोचब। अच्छा ठीक। कता है लड़की? तू चल ना। चल, चल, कत लड़की से बाइक रेडी केने छी? चल। ले माइक ले छी। होते होते। लो जाइ छी बढ़िया से। जा बढ़िया से देख ले। की जाने गेलियै बेटा के बियाह करा लड़की ताक कहलियै कि हर जोतवा लागी गाय भैंसी क कथी कहै बैल ताक कहलियै, सब तर से जा जा कऽ फोटो खींचने आबियै। परेशान छी भऽ गेल हम। कहाँ अयलै अखन तकला? कहलकै अबै है, नहि अयलै। एक बाजी फोने कऽ लै छी, अयतै कि नहि। नमस्कार। नमस्कार। ये नमस्कार। अहीं सब छी लड़का वाला? जी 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 जी। या बैसू ने, बैसू। या कुर्सी लगेने छियै। अच्छा, पहले फटाफट पहले लड़की के दिखा दे। हाँ। लड़की के देखा दियै। जी। अनसा, अनसा बौआ, चाय लऽ के आउ। होते हे हमर हमर लड़की कोनो कमी नहीं ओकरा में, कोनो चीज के गुण, बुझलिए ने? कोनो चीज के गुण नहीं है। गुण के कोनो कमी नहीं है। वही अइले, दियौ अनसा। ठीक है, ए ए आओ ना। या। कुछ बात तो करऽ पड़तै ना। चाय पकड़ लै छी, जाउ। कुछो पूछ सकै छी, कुछो। अहाँके नाम कथी है बा? अंशा। अंशा। एनी करी त you के हटै त। कथी भेल? नहीं, अब विवाह शादी वाला बात है, जिंदगी के सौदा है ना, तो निक से देखे पड़ते ना। हाँ, से बात तो है। ठीक है, फोटो खींच ली छियै। हाँ, आब घरे जाके देखा पड़ते। अब हमरे सबके तो राय नहीं चलते। यहाँ लड़का छियै? नहीं। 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 तो लड़का के है? कहीं लड़का? लड़का हिनकर लड़का भेले। हम ई हमर दोस्त बाबू भेल। ये इतने टाके तो नहीं लड़का। नहीं। ना। केहन बात कर छी? लड़का है से विदेश में रही, बुझलिए? ए। वो लाखों रुपया कमाई लड़का के। करोड़ों में एकटा है लड़का। लड़का के बात छोड़ू अहाँ। ये से बात है ने। केहन केहन रिश्ता आलै आ ठीक है, जा। फोटो तो खींच लेलिया है। हमरा मोबाइल में लड़का के फोटो देखा देबै, कनि कम से कम अपने लड़की के देखबऽ पड़तै ना। ना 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 नहीं, जेना हम सब पहले आबि के लड़की के देख लिया। हाँ। तऽ आब की केना विचार कऽ के फोन कऽ देब, ताहिके बाद अहाँ सब आबि होतै, होतै। ओहिए लऽ लेब फोटो। हेतै? नमस्कार। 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 चल बुआ, चल। जाओ। देखलियै, हमरा गांव के लोग सब ताना मारै छलै। आब देखी, लड़का तऽ करोड़ों में एक रहतै, पैसा वाला जोरे बियाह करबै अपना अनुसार के। देखने छी, पहिने से बजै छी, नीक होतै? या फोन करतै नहि। देखलियै केना कहलकै, करोड़ों रुपया कमाइ है। बाप रे, एते अमीर लड़का से यहाँ शादी कर दै छी ने अहाँके से कहियो कोनो चीज के कमियो नहि होत। अंसा या तऽ यहाँ राज करबै ससुरा में जाकऽ। पहिने फाइनल तऽ कर दियौ। चलू ने तऽ। तऽ कथी भेल अहाँ सबके विचार? ओहि लड़की के फिक्स कयल जाय? हाँ, बिहे। वही लड़की के फिक्स कयल जाय। कथी नाम छलैया? रसीली। रसीली, हाँ। लड़की के देखब, दुनू महतारी बेटी बड़ सुथर छली। हम फोन कऽ देने छी ओना। हाँ। आबला? हाँ, आबला। हाँ, तऽ लड़को के देखते ना। हाँ। बस लड़का कहले देख लू। आ बौआ रौ। हाँ। आ बाकी जे हौ 10-15 टा जे लड़की के जे फोटो सब जे हौ, तऽ ओकरा सबके जे छोड़ि देबही तऽ सब तंग करतौ। देखिए। केना कर, सबके फोन लगा लगा कऽ आ कहि दही जे लड़की खराब है, किछु कहि कऽ छाँटि दे। 4-5 टा के मात्र नहीं हम कह सकलू। नहीं तऽ सबके कहि दे। बाद बाकी सबे के हम व्हाट्सएप में मैसेज कर दिलिए। हो तऽ ठीक है, मैसेज नहीं फोने कऽ कऽ कहि दही। आइ काल्हि ठोकुआ काम होइ तऽ ठीक होइ है। बुझलिए? हाँ, हेलो, हाँ, नोचपुर से बजै छी, लड़की के देखा सुनी। हाँ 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 हाँ, तऽ सुनू ने, यहाँ के लड़की हाँ, पतरे है, कथी कारी लुआट खुट्टा सन के है, कहिया गुद्दा होते देह में, कहिया पाँच नहीं। हाथ के बा। हाँ, देखो, ओहन कारी पुतोहु नहीं हम करबे। हाँ, दोसर ठमन देखू यहाँ। बस। ठीक है, राखू, दोबारा नहीं। हाँ हाँ, होती गाय पढ़ै छलै। कथी कहै छी? दोसर के फोन लगा। की करबे? जकरा हमरा सबके छाँटि दै छियै आ ओहि सुथरकी के कहने छी आवल, ओ ओते लड़का के देख लेतै कम। ये बौआ, ये निकलू ना, देर होइ छै। अइली भौजी। चल भौजी, एकटा बात कहै छी। हाँ। लड़का हमरा पसंद होबक चाही। चलू ना, अहाँ अपने पसिन से करब तब ना अहाँके लऽ जाइ छी। हाँ। बाप रे बाप, बैठल रहै, अब कखन अतै कर कुटुम, कोनो बात। आ प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। बैसल। बैसल जाउ ने अपनो। बैसू ना, हम हमर सब सबके बैठल। घर है। घर है। बैसू बैसू। माय बड़ चिकन, बड़ बढ़िया। लड़की तऽ देखिए लेलकी ओहि दिन। हाँ, हमरा हाँ, सबके से पसंद है। हाँ। आ मायो देख लेलकै, आब अहाँ सब आयल छी तऽ लड़को के देख लू। नहीं देखियो बौआ, हम मनुख के भूखल छी, हमरा मनुख बढ़िया हुआ चाहिए। असगरुआ छी, एगो बेटा हबे तऽ ओहि दुआरे ओहने पुतहुआ रहतै तऽ ठीक रहतै। सर्दी भेल है लड़की के। काल्हि खन केरा खा लेलकी बेसी सा, पानी पी लेलकी ताहि पर से। ये हमरा सब जे लड़का है ना जी पढ़ल लिखल है, बुझलिए, आ बहुत डिसिप्लिन वाला लड़का है। अहाँ के हेबै लड़की के? हम हिनकर भौजाई भेलिए। अच्छा अच्छा, कोनो बात नहीं। भाई विदेश रहे है। हाँ। तऽ हम ही सब चीज देख रेख करै छियै। ठीक है, हम लड़का के बजबै छी। जाओ बजा दियौ जल्दी। बौआ रौ, या देखी, देख लो भाई, गोर लागि, गोर लागि। आ लड़की के कोनो गोर लगल किया? नहीं है बूझा या बुआ, ये ऐसे ऐसे ऐसा ऐसे जे चीज पूछा के से पूछ ले। हाँ, पूछ लो। की नाम हवे बौआ? गोलगप्पा। कते पढ़ल छियै? 12 क्लास। 12 क्लास। हाँ, कैंपस रहे, बेसी दूर तऽ नहीं गेलै, बड़ पढ़ऽ में टाइले आ कामो जे करै है धप्पर धप्पर दुइये धाप में सब काम करै। हाँ, जते संपत्ति सब है सब तऽ ओकरे होती, बुझलिए, सब चीज एकरे है। एके गो बात कहै छी, अहाँके ननैद एहि घर में बड सुख कर। बस। हाँ। हमरा ननैद के अहाँके मुँह ढौसा बेटा नहीं पसीन है, लोल है ते मोट के। हमरा ननैद के गोर धोइ न है, गे दैया गे दैया गे, एको चुरुआ पानी से बुझाइ छी भेट नहीं भेल गे, कहिया कत के नहैने है। ए कतिया बजै छी हैं? जे है से सहिया बजलिए कि कोनो बेजाय बजलिए? अरे तऽ हमरा बेटा में कथी के खराबी है जो ना हमरा भाई के छाट के हिम्मत केना भेल अहाँके? केना भेल? हैं? दिया कथी है, सोना रूपे लागल है। नहीं। आँय देखू तऽ लोल मोटका के दाढ़ी केहन, मोछ केहन, के ए, नहीं करे के तऽ नहीं करू, एना हमरा बेटा के नहीं बेइज्जती करू एहिठाम आबि कऽ। भौजी चलू, हम नहीं करब एकरा। हमरा ननैद के तऽ एक रत्ती पसीन नहीं है अहाँके बेटा। जेना कते खूबसूरती अहाँके ननैद रहे बाबू, मुँह तऽ बुझाय जेना सोहल आलू सन के, देखू ना। से हाँ। देखै छियै? बदगा चुप, नहि। मुँह झड़की कहीं के अपन मुँह के आना। अन्हार घर के इज्जत करे वाली है, बुझली? हमरा रे ओहन भुरुकवा तारा चाहिए हमरा घर में, जाओ निकलू। एक अथी अहाँ निकालब, हम सब अपने जाय वाला छी। भगवती हन बेटा नहीं है तते टा के गाले है। एकटा बात कह दै छी, दुनिया में कतौ जे ताकि लेब ना, हाँ। एहन लड़का नहीं भेटत। आलू के फारा सन के लड़का हवा। भागो, चलो भौजी। जाओ, जब तक भेटत तब तक ताकि के कहले हमरा ननैद के उ सोना सन के लड़का भेटते खोज के करबे, सुनि लेब कहियो। देखिए ठोका का कान में नाक में झमकब है। अरे बाप, हेलो। गोलगप्पा आलू के फरा जी। अरे तो तोरा सबके पहिली बात तो छै एक नंबर के कुत्ता। कहलियौ तो ओते लड़की छलै सब छलै बढ़िया तऽ सुंदर परी ताक जाइ छै परी पारा, वह देखली बेइज्जती कऽ कऽ गेल। आब हाथो तर के गेल, लातो तर के गेल, सबके फोन कर। एहि दुआरे कहे छेड़ते छेड़ते मैदान में छटा दे, अते कहूं लड़की छटल के या से बात नहीं रे भाई, ई तोरा लागी तऽ हम निमने सोचलियौ तू ना। कुछो नहीं बाजे, बुझला? तोहर दोस्त भैया तऽ यारो पागल हो पागल, ई बुढ़वा के लऽ जा कऽ बहसा कऽ दूर कऽ देलकै। 1000 गो के लाइन में छलै रखने, सबके फोन कऽ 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 कहि देलकै जे नहि पसीन है, आ एकरा प्रयास केलकै हुआ ले। अब ये एरिया पूरा तो धांग गेलिए, अब जाए पड़ते दूसरे तीसरे कुछ जिला। नहीं, हमरा बेटा के बियाह हुआ चाहे तो हुआ, चाहे जतऽ से लड़की ताको जतऽ आँय, ओते या सलिए लगैने चिकन फटी, हमरा चिकन नहीं चाही। गांव समाज में जे हमरा बेटा में तूर होते ते हम सब बियाह कर दिए। सुन सुन, बस नहीं हल्ला कर। देख तू फोन पर सबके मना के लिए हाँ। हैं? हाँ। लेकिन कोई बात नहीं, हम बाबू जाए छियै आ घरे जाके बात विचार। हाँ तऽ तो तऽ यारो ओहि गेलै सवा छै लऽ जो, फेर नहीं भेटता तऽ एक पका दारू पिया दियही। नहीं दू तीन ई सब गे माई, हमरा तऽ डॉट बुझाव कथी लड़की देख नहीं दारू पिए जाऊ। ए, चुप। सुन पागल सब पूरा हेडेक पूरा दिमाग खराब हो गया। जो जो लड़की के पसीन के नहीं आ, जेहन भेटते तेहन से हम बियाह करेबे करेबे। जेकरा जेकरा रिजेक्ट के लिए फड़बो ना जाय छी ओकरे घरे बात विचार मिल जाता है। ठीक है, जाओ। की बाबू जा निकाल। बेटा तो चिंता नहीं कर, कहू त केना मुँहे पर हमरा बेटा के कहलक लोल मोट है, ये लोल लऽ कऽ तऽ तोरा अथी करतो कमा कऽ देत। आ बाबू केहन भऽ गेलो बाबू, मुंह पर केना बेइज्जती करा देलकै गे? बौना बिलाइ तऽ कोनो जोगरक नहीं है, सुगर के गुण नहीं, नीपा जोग नहीं, पोता जोग, सरधुआ के जे जे दोस्ताबा सिखबै है से करी। चोर से तोरो नीक लग जेबल आरो ई लड़की देखबे, ई लड़की देखबे, ई देखबे। छोड़ ना, नहीं देखबे। लोल द जे कहलको वा पानी द कनिका नहा लीते तऽ कथी भजित। नहेने छलियै बुझलही, साबुन चिकनी माटी छली लगा देते। हाँ उ दवा कहीं के जो घर जो कहते या कह केना हमरा बेटा के मुँहे पर सही सही बात कहि देलकै। आइए भौजी उ हमरा छटलकै अपने होते मुँह छुछनरा कोरही बा केहन बात बजले तेने वाली लड़की के नाक अतने टा है, अतने टा के आँख हमरा ओहन नहीं चाही तेने वालू तो कही त बुझाइ आनहर है से कही का करी की आए बोन के बरन झटा। नमस्कार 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 नमस्कार। कुर्सी सब कुर्सी लगाओ। कहली कनिका बात विचार करे के है, बात नहीं बुझै छी अहाँ। बैठ बैठ। कथी के बात विचार अहाँ सब करबै? बियाह के कह के त गेल छलियै या से बात न है, कह के गेल छली ना तब कने मिस स्टैंडिंग भेल छली त क्लियर करे। हां हां यहाँ के त दिमाग के नहीं हब, बूढ़ भ गेल छी दिमाग हब के गोबर ठुसाइल हब दिमाग में। आय भेलै कथी से टमाटी वाला बुढ़वा कहां के से निकल हट चल कुर्सी पर से उठो। सुन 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 से बात है कथी सुनतै? आय हमरा फोन करके कहिया अहाँ के लड़की करी किया हब बंटी हब नाक एतने टा के कथी है? आय आ देखियो उहे त क्लियर करैलियो, उ फोन करके दोसर जगह बुझलियै आ गलती से अहाँ के नंबर में लागि गेलै। हे बेसी हमरा बेवकूफ नहीं बनाओ बुझलियै? हां मूर्ख नहीं लिखाइल है हमरा माथा पर, चल निकलो एजा से, हमरा बियाह नहीं करे के है आबे घर में। ई देखियो बात बुझे कोशिश करो ना, हमर लड़का एहन है ना ओहन अहाँ के नहीं भेटत, परफेक्ट जोड़ी रहत दुनू आदमी के। जाओ एजा से ओनहर बुझलियै नहीं? अहाँ कथी कहलियै अखन ते? हम दोसरो ठाम फोन कयने छलियै त अहाँ ला बजा गेल नहीं? आइयै एहिके मतलब अहाँ हजारटा लड़की देखने छियै आ तब एलियै हमरा दूरा पर। अब विवाह शादी वाला बात है त हजारटा बर्तन त ठोकी पड़ी ना, अब बर्तन के ठोक बजा के नहीं देखबै। हे चुपचाप दुनू को एजा से चलि आबू, नहीं त सत बरना बरनी लऽ के झाँटि देबौ कोरहीबा सबके। नमस्कार। मारब झाड़ू लऽ के हम बरन झपटे के की ई लड़की कथी समान है से 17 ठाम देखते आ छटने जेतै भन्ने निकले भौजी बिया। आब जे अइले ना त मारबै हम कोरहीबा के दिपले पानि झोंकि देबै देह पर, भने नहीं कैलियै ओहन घर में। बाबू हां लेकिन ठारे बेइज्जती क देलको। ये त बात सोचै छी केना बेइज्जती क देलकै ठारे। सुन हां थाकि गेल छी की? हां चलो न एक पैक ल लै छी तब चलो। मारब सार कह के तोरे पैक के कारण से त एना भेलै ना। अभी चुपचाप चल पहले लड़की फाइनल कर। टेंशन करा लै छा, ते दोसर वाली नहीं छलो। हां आय लंबा लंबा लड़की छलो एकदम सतहत्ती। हां तेकरा घर जाइ छी ओकरा घर बात बने जतै। पहले चल ना। चलो न पैक नहीं लेबै लेकिन नहीं।